देखला कहने रहिए जे ढील के दवाई देबह ना तऽ पूरा केस के ढील हटि जेता। नहीं आब। नहीं बा, बस ओथी है। एगो बात कहिया कनिया? आँय। कहै छियै हमर बेटा फोन करै है। हाँ। तऽ घंटा के घंटा बतियाइत रहै छै आ एको बाजी ने कहै छ जे हाँ माइयो है, कनिका माइ से बात कऽ ली। बेटो लेते बतियाए ला तब ने देबै, बेटा के मन नहीं तब रहै। तऽ 6 महीना भऽ जाइए, एको बाजी कहते माइ केना हो हाल हम चाल? जबरदस्ती बात करबै छी। अच्छा, या काकी? हाँ कनिया, या। कथी करै छियै? देखै छियै हमरा पुतौआ के मुड़ी ने बड़े ढील छलै। ए कनिया, आँय। जम के एक गिलास पानी आनि आनि दह, आनि दह, जा। कनी बेसी से चला के आना। हाँ। जा, आनि दह। बड़ संस्कारी पुतौह हमरा भगवान देने है। संस्कारी तऽ है, लेकिन पुतौह के चाल चलन देखै छियै? बड़ चिकन, बड़ बढ़िया। 2-2.5 वर्ष हमरा बेटा के गेला भेलैया, टाइम पर खाना बना लैया, भात कऽ लैया, बाहर सोहर खेत पथार जमे कुछो करैया, एको बात ने कहै माइ ई काज कर के। हम तऽ से अहाँके लागी सतवर्ती बनैया, लेकिन अहाँ नहि बुझै छियै। देखो अपन आदमी छी, टोला पड़ोसा के, तें हम कहै छी। कथी? देखै छियै बाद में एकटा बंदा छोड़ा जरे बेसी शान घाट है, भेंट घाट करै है। देखला दुनिया के कलंक जोड़े छा बड़ बढ़िया। हमरा पुतौआ के बारे में एक ला बाजारो बजबा तऽ हम बिसरि जेबा जे तो आन गाँव के छा, आनठे पड़ोसिया छा से। तऽ हम नीके बात कहै छी, हमरा लगे अहाँके कहना जरूरी है, कैलाकि हम देखली अपने आँखि से। कथी अहाँ एक से देखलियै? दोसर कोइ हेतै, हमर पुतौह भऽ नहि सकैया। आ बेसी बाजब ने तऽ बेसते कऽ देब अखनी, हमरा नहि ओना कहू। अहीं के आँय? पुतौह छी। 2.5 वर्ष भऽ गेल हमरा बेटा के गेला, ओ अखनी तखनी हम ओकरा कुछो देखलियै या? झूठो कहिया के कहिया उठबै छ ककरो तऽ लड़का अहाँके केना बहाय छ? अहाँके देखा के करतै? देखा। ओ तऽ खोपचा में ओ बांध में जाके करै है। सिलिया के बजै छ तऽ उठा, उठ हमरा घर से निकाल। नीके बात। भैया कथी कहबे? निकाल। तू कथी कहबे गाय? हमरा पुतोह के उड़ेबे तऽ हम उड़बा देबा? तऽ हम नीक बात कहै छी, आँय? बेजाय नहि कहै छी। हाँ, बड़ निमन कह दे, जो निकाल। देखी तऽ। दोसर के पुतहुआ के याग उठवा से पहले ही अपना एक बात झांक ले, कोन करम तोहर घर के लोग करे हम हम नहि जानै खराब छियै। बात नहि कहै आँय? छी। कहि देली हम कोनो बेजाय बात नहि कहै छी, बाद में अहीं के ऊपर पड़त। हम हमरा ऊपर कुछो नहि पड़ती। हाँ, हम कोनो बेजाय बात थोड़े कहै छी। ओ तो कहिया निमन बात कहले हा? निकल हमरा घर से। कनी कथी भेलियै? कथी भेलैया? दुनिया के सबटा ठेका इहे लेने है। ककर पुतहुआ ककरा जरे बतिया है, की करै है? हमरा पुतहुआ के बारे में एकटा से दूटा लगा के कहै हम देखलियै यौ, ताहि दुआरे कहलियै, नहि तऽ लबरी। अहाँके दोसर घर में कुछ करऽ के कोनो जरूरी है? समेट लू अपना कन्या के। अपना घर में काम नहीं सुधाया हैं? अंगने बोली बनी छी, चलो कुछो क्यों करी, अहाँ कोन मतलब है? तू सही बात कहली, हम कोनो गलत बात। अपना ठीक रहो, अपना घर द्वार देखो। हाँ तो ई सब सतबरता सतबरती छै। हमर पुतहुआ बड़ लबरी है, अपना घर में है। नहीं आओ ए, अहाँ जानी छियै टोला के नंबर वन नमकीनी हो हैं, ओकरा घर जैसे अहाँ बात कर। हम देखलियै ताहि दुआरे कहऽ लगेली। हम कहली नीके बात सोचते, लेकिन ओ तऽ उल्टे हमरा पर लागि गेलै। वो आदमी बहुत खराब छै, कुछो नहीं सुनऽ चाहै छै। देखियौ जौनी सब आदमी, लेकिन ओकरा डर से केओ कुछो नहीं बजी है, बुझली ना? अहाँके कोन जरूरत छल बात करऽ के? लिअ, गलती भऽ गेल। एहिके बाद हम नीको बात हैत बेजायो बात हैत, हम ककरो कुछो नहि कहब। से हँ, ढेपा फेकब कैला जब अपने में पड़त। आ कहियो हम देख लेली ना तऽ हमहूँ नहि छोड़बै, बेइज्जती कऽ देबै। हाँ, इहे करैत रह तू, बुझले ना? कहीं जो समझ में नहीं अभी ना जो कर की। चलू ना, बाद में काम है। बाद में? हाँ। चलो, हम अबै छी तब। लिउ, चलि आयब। अहाँ घर वाला के तऽ 2 साल भऽ गेल गेला। हाँ, अभी 2 साल भेलै, कहाँ बेसी दिन भेलै से। तऽ ओते दिना केना छुप छुप के मिलबै? चलू ने, भागि जाइ छियै। अभी केना भगतै? दिमाग नहि है। अभी रह दू कनिका दिन आरो। मायो अपन सब सामान हमरे ला धरे ला दै, सोना चानी सब चीज, आ पैसो पठबै ने तऽ हमरे ला रहै। अही लए पठबैया? हाँ तऽ कथी, पहिले गोलिया लै छी अथी पैसा सब कौड़ी सब सब चीज, तब भागब। कहै छी अभी भागि जेतै तऽ ठीक रहतै। अभी टाइम है, अभी रुकू ने एक साल अहाँके आरो। घर वाला अभी तऽ नहि अबै वाला है ने? अभी केना आयत, अभी गेबे कैले कनिके दिन भेलै। सुनू ने, एकटा बात कहै छी। कथी कहू ने। हमरा मन केना दुनू बुझाय, जेना बुझाय बच्चा है पेट में। बच्चा है? हाँ। और तो खुशी वाला बात है ने। जमा के केना खुश हुए, माय बुझते तऽ हमरा मारि देतै अभी। ए मारि देतै, भागिए जेबै से बढ़िया। तो अभी टाइम है, अभी माय बुझ लेतै तऽ हमरा तऽ घर से निकालि देतै। अहाँ कैला टेंशन लै छी, हम छियै ने। हाँ, उ से बात तऽ बुझली अहाँ छियै, आ माय के हम कथी जवाब देबै? माय के? हाँ, बुझ लेतै तब। ई सब अहाँ नहीं सोचू, बुझलियै ने? हाँ। जते जल्दी हुए पैसा कौड़ी सब एक बार जमा करू आ एके बार भागे के फरार करबै। उहे करऽ पड़तै आब। हाँ। आब टाइम नहीं है बेसी। चिंता नहीं करू, बुढ़िया कथी करतै? बुझ लेतै तऽ हमरा मारि देतै। आ बेटी के दस बुढ़िया के बुढ़िया के जहरे धके मारि दे। ना थोड़े होतै। बुझलियै? हँ, बुझलियै, उहे करऽ पड़तै। एक एक के ओके भागू। के माय के भाई के ले गई वो हे है के माय गे कलकतिया वाली के पुतौ। आई तऽ बचि गेल, लेकिन छोड़बो नहीं तोरा सबके, एक ने एक दिन तऽ हाथ अयबे करबे ना। हमरा से झगड़ा करते कर साउस तो आउ न जल्दी, हम जाइ छी। सब धारे मुरझा देने नैनो के काम पर ये खुरपी मांगि के लऽ जाय तऽ कथी भेला है? एना कैला उल्टी करै छा? मन पच पचाए, राति में बेसी अथी सब खा लेने छली तेल पत्ती। तऽ ओते नहि खाय के चाही, बुझले बात छै? समय साल खराब है, छाड़ा कमाए है ओनी ओते ढौआ के तेल जे खाइ छै से दवाई बीरो नीक नीक खेबा तऽ हेबे करत, फल फूल खाय। हाँ, खेबै मारे। होतै जा, मन खराब है, की कहै छी, घर लागल है हमरा, खने हमरा मन खराब भऽ जाय खने एकरा दुनू सास पुतहु एके जाति के छी। हम तऽ काल्हिो देखली दुनू गोरा के ओहि खेत में कथी कथी करै छलै से। मारबू ने एके थप्पड़, खाली उहे देखे पड़ै छै। देखलियै तऽ करै है गलत काज तऽ देखबै नहि। हम देखबी ने तब देखिए ओकरा। हाँ तऽ पूरा हाँ। टोला घिना के तऽ रख आब देबै। हम देखबै तऽ अहूँके कहि देबै। हमरा देखा दे ने खाली, तब देखबै छी ओकरा हम। हाँ तऽ देखा देब आब। आब अपना आरके नहि भेटऽ पड़तै, काल्हि हम फूलो दीदी देख लेलकै। अहाँके हम कते दिन से कहै छी चलू भागि जाइ छी तऽ भगबे नहि करै छी अहाँ। तब ये केना भागि जेतै? हमरा तऽ माथामे टेंशन भऽ गेल, देख लेलकै काल्हि से। कथी करू आब हम? नहि तऽ एना करू ने। हाँ। छोड़ू ने पैसा और के झंझट, जाइ जाइ अभी भागि जाइ छी। ई पैसा तैसा हम लऽ कऽ जेबै, कथी छोड़ि कऽ जेबै कहाँ दना ते। देखियो तो एकरा सबके मटर कते फड़ल है, अपना सब कहाँ एना फड़ी, बाप रे बाप, देखी तो मारे पड़ल है यौ। सब खाइ किनका दै है। कैला ओते टेंशन लै छियै? ओहिसँ बढ़िआँ भगनाइए मे ठीक रहतै। यौ कुरकुर कुरकुर होइ है, काल्हिो इएह जगह में छलै सब। कतक कुरकुर होई कहाँ में सुनाई हबा? हाँ, आवाज तो अभी है। तऽ कते ओहिला चल को पकड़ा जी गेलियै। जाइ लए तऽ अहाँ जेबे ने करै छी। कते बाज हम हजार बार अभी कहै छी। अभी अभी नहि जेबै, जायब अपन बादमे। हे, के है? अहाँ सही बात कहै छै। हम कहै छली ना। दीदी, ये गोर लगै छी माय के। आप कथी गोर लागै छी? गोर लागै छी। कनिया के कनिको विचार के नाम की चीज है कि नहीं? साउस के कहली तऽ बाप रे साउस उड़े है अपने मने। नहि कहबै, ये गोर लगै छी अहाँके, गोर लगै छी। देखलपुर। दिन देखल बुढ़। हाँ। ये सुन, एकरा पकड़ू दुनू गोरा के, भागे नहीं देब, हम कलकतिया वाली के बजेली। हाँ। ये ल के ल के आओ। हे, छोड़। अब आबो है सब कुछ नहीं, पूरा हमरा कहै छली टोला ना। के गांव के घिना के रख देने। आप नहीं बेटे मांगे है, छोड़ ना। बेच नहीं छोड़ न। छोड़ छोड़ ना। छोड़, छोड़ ना। छोड़, बैठ, बैठ। ये गोर लगै छै। ये के लात देबू ने छिए कर मांगे। छोड़ न। पूरा टोला घिना देने, गांव घिना देने। गोर लगै छै। गांव के बेटी पुतोह की ई रवैया। चाची आज कलकतिया वाली के देखा देबै। कहै छलै हमर पुतोह बड़ सतबरती है, बड़ा पुतोह पर शान टिक्का रखने छलै, आइ देखा देबै। लाखों दिन कहलियै या जे कनिया हे बाड़ी में घास कर, छोड़ि दै हे, भागि जाइ हे बाध में, कते रास घास है बाड़िए। बाद में कहला नहि भागत, बाद में तऽ यारबा भेटतै तऽ भागत नहि। ये बेसी नहि बाज से कहि दे तऽ कचोर देब हम खुरपिए से। हाँ। आब अहाँके कचरा के टाइम एलै, बुझलियै? हमरा बड़े कहै छलै हमर पुतोहु पे एक उंगरी नहि उठा सकै छी। तऽ या हठो घड़ी कैले हमरा पुतोह पर लागल रहै छै। कैले? हैं? चलू ना उख खेत में बाद में दुनू यारबा यारबी पकड़ायल है, हम हमर घर वाला पकड़ के रखने छी, चलू ना देखा दै छी। गए चलो। कहै छली हम झूठ चलो बोलै तऽ। छी, दूध के दूध पानी के पानी होते। चलू चलू, ककरा जरे गुलछर्रा उड़बी या अहाँके नाक पुतोह कटै देखा छै देबै। गए। चलू तो हाँ कहै छलै बड़ा या कन्या- सत बढ़ती है यारबा अरे स्थिर भतरबा सभा जोरे है। एकटा घर वाला अछैते में यारबा जोरे जाए है, कथी कथी करे है, यह संस्कार है? समझैबै बुझैबै, गाँव के इज्जत है, अकेला गाँव इज्जत के दान इज्जत करै है छै। तऽ अहाँ झगड़ा केना करै छी? कोई झगड़ा समझाबै नहि तऽ पकड़ बुझै छी। देबै तऽ काटि देबै हम, ई तो कनि शांत पकड़ भऽ तऽ नहि काट दे कहाँ दुनी, पहिले अपने बुझतै। छोड़ न भैया। गोर लगै छी भैया। ए, तऽ 1 लाख रुपया देबो, हमरा छोड़ दे न। 1 लाख हमरा नहीं चाहिए। ए भैया, ये छोड़। लोग कते देर से हम भैया, गोर लगै छै, छोड़ न। आब आप नहीं बेटे, आब नहि वो गलती करबै, कान आप पकड़ै गलती छियै। नहीं करबे। और सास तो रहिए, बस गनगनाइत रहिए नहीं। या या देख लू। या दा, या दा, देखू या। आब। गे नाक कटौनी के कोन रंग के नाक कटैले गो? केहन नाक कटैले हमरा? लायक नहि रह देले। कहै छौ, उल्टी करै छी बालू, पेट में गैस भऽ गेल है तऽ चरबा भतारबा रे बंटा। ई के है? ये दैया कतऽ के छोरा ई? दैया कोन कोन कर्मक भऽ रहल छै तोरा? जकरा लागी दर दुनिया सबसे झगड़ा कैली, देखली मुंह काला केलक ना। हम नहि जानै छलियै ये कनिया जे ई धोख छै हमर बेटा के कमाइ पर राज बुझलियै? ई कह गेल छल तऽ एकरे गारि पड़ली ने। आब देखली ने एक से नहि छलियै जने, अपने एना अपने खराब भऽ गेलै ये, बर्बाद भऽ गेली, बर्बाद भऽ कथी बर्बाद भऽ गेली? सब अही के कारण से। कोई अभी समझा वाला बात नहीं बुझै छियै। बेटी हमर, पुतौ छाती तान के हमर शान टीक, हमर हर चीज दियौ ना। पेट से तऽ भऽ गेलै, बेटा गेलै विदेश में, 2-2.5 साल भऽ गेलै आ अनेरवा के धिया पुता जन्मेतै। पेटो भऽ गेल है? गेलै। गै माय गे, बौआ है पेट में ई बंठा के। के चुप रहल। कथी चुप रहतै? कथी आँय? चुपतै? आँय, दुनू गाड़ी पढ़ी छली ओकरा। अइ आब नहि करबै गाड़ी हे। दर दुनिया के पता होवे के चाही, एक नंबर के झगड़ालू मौगी, ओकर पुतौ की की कांड एकरा केने है। तऽ हम कटबे करबै हे। ए ई बात जे हमरा बेटा लगमे पहुँचतै तऽ हमर बेटा ओतै फांसी लगा लेत। हमर एक गो बेटा है, केना हम रहबै? ई तऽ बुझलियै दूर करौनी दूर कऽ देलकै। कथी केलकै कथी नहि, की केलकै नहि केलकै। कथी ला छोड़ दो रे चढ़बा, कथी ला छोड़ दो तोरा काटी वाला कही के चढ़बा भाग गेलै कनिया के चोट लागि गेलै। गोर लगै छै, आब नहि गोर तो कथी लगबे? आँय, तोरा सुधारला कते वो प्रयास केलकै, हम नहि मानलियै, हम ही मूर्ख छलियै। ले ने जे तोरा मार, पर मार विश्वास ओकरा। करियै। तोरा तऽ हम टूटि देबौ, हम हड्डी हम तोड़ि देबौ हम। आब नहि मान गलती करबै। बेटा। माइये। बेटा, आब कतौ बात आगा बढ़तै, हमर बेटा के पता चलतै तऽ ओ जीता जी मरि जेतै। बात अगाड़ी बढ़तै कि पूरा गाँव में लाए छी हम, पूरा हल्ला कर देबौ आ गाँव में पंचायत बैठबौ। बेटा, ओ हमर बात नहीं है, एकर बात रहते कहिया कता काटि दितियै, लेकिन एकलौता बेटा है, विदेश में सुने तऽ गलती भऽ कोन गेलै, इज्जत आब से नहि औतै? ओतऽ ओतै मरि जेतै। आ एकरा वजह से पूरा गाँव समाज में बिगड़ी है ना। एकरा आब नहि एकरा मारि, उल्टा बान्ह बान्ह करे हम घर में रखली तऽ फेर हमर नाम ने नाम तो लाबन डंटा तो लाबन। नहीं माय, गलती भऽ गेलै, आब नहि एना कोन करब। गलती भेल? कोन गलती भेल? कोन गलती भेल? तो चल तो चल ना, बाध निकलै छै। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै तो। देखलियै? आँय? हम कहै छलै तऽ उल्टी हमरे पर लागै छलै। आब अपन पुतहु के करतूत पता चललै। अभी तक गोर पकड़ी गिड़गिड़ाई है। हाँ। बोलो हमर इज्जत बचा दिए पूरा टोला। चलू, खराब कर दिया। अहूँ हमर बात पर विश्वास करू, कहि देलियै।